माँ ये हाँ अहाँके बेटाके तऽ जाइके छलै ओतऽ बॉर्डर साइडमे आ ई देखियौ तऽ ई अखन तक नहि निकललै एकरा लेट नहि हमरो होतै कहलकै भोरे जे माय जल्दी कही खाना और बना दे माय चलि सुनू ना ई मौगिया कोनी छल ग छोटकी कथी ल हैं बोलू आइ बोलू 10 दिन भेल बियाह के बोलू जाइए बोलू ड्यूटी में कहू तऽ माये सबसे पहिने तऽ अहाँके बेटा जे हमरा बियाह कऽ के लेलक घर में तऽ दुइये दिन के बाद में अहाँके बेटा चलि गेल ड्यूटी में चलि हैं? गेल रहै की? आ ई मौगिया के देखियौ तऽ 10 दिन बियाह बिना जगह के घर रहै छै ओकरा रास्ता घुर्ची पका लगबै छै छोड़ा ये नहि सुनै छियै ये हाँ लेट भेल नहि जेबै कहलहुँ इहो दस छै दिन तही। गेलै गपो सपन करबा हे रे, तऽ आबि के गप नहि होतै ओ तऽ मेला गप करबे क्या देखी ठीक है बात कर लू जाओ भोर से कहै छली हमरा लेट भेलै आब लेट नहि होइ छौ रे बियाह भेला दसो दिन नहि भेला जाइ छियै केना कऽ रहबै हम असगर हमरा असगर नहि नीक लागतै हैं असगर रहे हम हमर सास नहीं है हमर घर वाला शुरू शुरू में तो हमरा से बियाह जे रही कइने तो हमरा तो दुइये दिन बाद चलि गेलै छोड़ कऽ आ तोरा तो 10 दिन बाद छोड़ कऽ जाइ हो ड्यूटी में नहीं जेतै नहि हैं? अकेला रहतै तहीमे पेट भरि जेतै दुनू टाके हमरे के नया नया जे तोरा आर के एना एना किए बजै छी माय गे तेना एना बजे है जेना कि पहिले बेर बियाह कइने बाप रे तोरा बाबा कर कहै छी बुझली ना एक एना रति के बजै ये छी कहिया हाँ? एबै आब एना के हर हर खटखट करै छी तोरा आरके जाइत काल हाँ पकड़ा हमरा नहि घर घर वाला है। अपना आर के जे छै ना हाँ। फोन पर बातचीत होइते रहतै ना टेंशन नहि लिअ ना तैयो फोन से नहि ने होइ छै तऽ फोन से नहि जे चिट्ठी पत्र लिखबै अरे बाप रे कते दिनमे एबै से कहियौ ने हम जे छै से आलू उखाड़े के टाइम जे भए जायत तऽ हम चलि जायब दुई महीना बीत जेतै 2 महीना अल्हुआ उखाड़े टाइम में अते अल्हुआ भोग से क्यों नहीं आबिय अपने हैं? सबके आलू उखाड़ि जो लेबै सरकार के जे तलब खाइ छियै पैसा तऽ ईमानदारी पूर्वक ड्यूटी नहि करऽ पड़त जानै छियै ईमानदार वाली के बियाह कल के दोसर बियाह बदर खसुआ मुरी मचरा टाटी वाला फोती वाला है जा वाला मां ये ई कथि ला बियाह कल के बोलो जाय वाला एकरा धिया पुता नहीं भेल सब केकरा से चलि केलकै। तब निकलल। आ एकरो से नहीं धिया पुता होतौ तू देखी ना तू पहिले ओए, देखै छियै केना केना सारा पैसा आने रहबै तऽ कहू ई दुइटा मिल कऽ केना करतै हमरा ओए, एकरा आरके सारा अपना से बेंग नहि मोरे वाला छै सारा पहिले ई ओहिना तिल बिखनी छै आ तू भला आदमी छी रे कतौ जाय लगतौ सर सगुन कऽ के एक रति खुशी हंसी से पठेतै जे आ सुनू ने ओ तऽ हाकिम के कहब कि हमर कनिया बिरामी छै तऽ छोड़ि देत 10 दिन के बाद हाँ में चलि कहबै जायब। हाकिम के जे छै ने हाँ बोलो कहियो जे की बेमार 50 रंग के बीमारी जाय तो ना गोर जत्ता बीमारी धलो टंगर झुल्ला कहियो बीमारी दुईटा धलो, बहू छलै धलो। छोटकी मरि गेलै हमरा देखियौ तऽ छुट्टी केना दिअ केना गारि पड़ै छै तोरा कथी तोरा छै, आदमी तोरा चीर घरे देबौ हमरा तामस अरे ओकरा जे क्या के लावलिए है ई कहाँ एना पकड़ै छलै वहीमे गुजर जेतै ड्यूटी नहि पूरे अभी तक नौकरियो पर से खानि कऽ आ चोटि कऽ हटा देतै हाँ एकदम नया नया में आयल छै एक रति कनि सुतन पन बात बजते एकरा हाँ हाँ एना का बात जेना पहिले बेर बियाह कइने है दू दूटा बियाह कऽ लेलकै आ कहाँ ना पहिले बेर बियाह के नया नया बियाह बियाह पुता दे के नाम नहि मिलै छै बियाह नहि हाँ, आ उ तऽ 10 10 टा धिया पुता देतू हम तऽ धिये पुता ना देली उ 10 10 टा धिया पुता देतै गे नहि तारा तब ने हमरा आनलियै ये देखै छियै केना कते नटीन ये खा पी के कोन ही मोटा गेल छै कोन ही भी का आ ओहि संग संग अरे तऽ बइयो जाइत बना कला कऽ तोहर दुनू के नीक बात कभी नीक हंसी खुशी से बहरेबी कि ये ना हर हर तऽ अहाँ सब झगड़ा करैत भीड़ जाइ छै तऽ की करतै ई जाइते केहन मीठ मीठ बात बजै छै एकर तऽ मुँह केहन आ ई तीत बात बजै छौ तीत मीठ ओ मीठ मीठ आ ई तीताहा बात बजै छै हमरा सिखबै छी जहिया आइया एको बेर हमरा के करती हमरा देखे जेते छोटकी के प्यार करी त हमरा एको बेर अखन प्यार से से तऽ तू बजिया दू रंग के बात बजऽ लगली रामलाल हमरा नहीं देह में झड़की लगती माँ ये कहू त ओकरा नहि भेलै तब ने ओकरा केलियै ओ देखबौ ने ओकरो कहाँ भेलौ नहि जेबै हमरा जाइ छै अच्छा नहि जेबै ले आ खोपा खोत रहा का फेर का ले भैया वो ना कर मिल के हटो ना झगड़ा करत रहे से जहाँ झेल छै त ए बाप रे तोरा तऽ गोड़ लगै छी बॉर्डर में जाइ छै गोलिए लग जाए देखे छी मुड़ी पर नुआ करती माँ ये ससुर भैंसुर के नया लखनिया भौरिया के हैं अगर ते घोग मुता नहीं है जमाना में ओते घोग ने ताने से अहाँ जका एक ठेप नीके बड़े नहीं जेबै आ नहीं जेबै ले अरे सुन ना सुनू ना ये सुनू ना ओना उ औते सब भी एना करते हैं जाओ सुप सुप को जाओ हंसी खुशी तऽ पैसा जे घर ये में बांधि के बुढ़िया। दै छौ ना तोरा आर के मन माटि ये देखे छी ने फूल चढ़ा के कतो की पुरी से देखे छी मुड़ी पर नुआ नहीं धइने घोग ने तकने 10 दिन ब्याह के कैला भेलैया हे, हर हर खटखट नहि करब बिसा जेतै हरदम रहै छै गोलिए गस्टामे रहै छै हरदम हंसी खुशीसँ जा दह ये जाइते माथा फोन करब की ओकरा ओहि सब ला नहि करब देखै छियै जाइत कला केना फोन नहि करब टंकल करब टंकल वीडियो कॉल टंकल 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 ककरा कहै क्या नहीं गेलियै ई तऽ क्या ने गेलियै जहिया से ई पुलिस नौकरी मे टंकल करबै तऽ हम कहबै तऽ ई सुनतै आ ई कहतै तऽ हम सुनबै ओकरे कहै छै हाँ टंकल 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 आब नहीं लेट होया जाउ ना ले जो। टरंकल करब जाइत जाइत टरंकल भात खाय ला तुरन्ते पकड़ै छै केना जेना कहियो घर एबे ने करतै भाभी हाँ हमरा तऽ हाँ, एना जाउ। नहि होइ छौ क्या ओकरा करी ना एना कऽ के हेलो हमरा कली कि ओकरा धर्म कली पत्नी जी हाँ अरे हाँ। बात केना केना जे ले जो अथी जे डस्ट छै अथी जे सलाम सलाम करी हाँ। के से जाब के हाँ नीके से जेबै ई मुँह घूम मुर घूमी अंडी छै एकरा से बचिए के रहिए नहीं तऽ दाबि देतौ हाँ एतेक बगड़ा के संग संग माइयो बाजैत रहै छै हम तऽ असगरे पड़ि जेबै मैं तऽ नहीं बाजतो लेकिन ई मोटकी संग नहीं लगिया दाबि देतौ तऽ खोंखिया जेबी तऽ 3 किलोमीटर अलगे से बात करिए एकरा से हेतै है ये कथी कहै छै फुसुर फुसुर जाइबे ने या लेट नहीं होया जाउ ना गोर लाग ना जा अरे की सिखबै छली ओकरा प्यार करे लागी ओकरा एक अकेले प्यार करै छी गोर लागल हम लागू हम नहीं लगबे गोर एक बार कहै छी के जनकपुर वाली घर वाली घर वाली होई ओ जनकपुर वाली कस्तो राम्रो मन ले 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 तू भाव अब तोरे ने पहिने फोन करबो ले कथी कहलियै ओकरा ने फोन करबै हमरा नहि करबै अहाँ लै टड़ंकल करब ओकरा लए फोन करबै टड़ंकल बेसी होइ छै फोन कम होइ छै की ए अच्छा है ल की जाए ये ले जो अते आओ ना गोर लागली छी लड़ाई नहीं करियो लड़ाई नहीं करियो करबे जाओ बढ़िया से ये अहाँ तऽ घरेमे लागि गेलहुँ ने गोर हाँ। फेर लागि लै छी हाँ जियत रहिया बबुआ जियत रहिया दुनू गोड़ा झगड़ा करत रहिया सलाम नमस्कार सादर प्रणाम दर्शक मान भाव लोकनि अखन अपने जे वीडियो देखलहुँ हेँ एहि वीडियोमे खास करिके घरवला बाहर कमाइए दुईटा कनिया रहलाके बावजूद हँसी खुशीसँ विदाह करबाक चाही से नहि भऽ कऽ एक आपसमे झगड़ा करैए आ झगड़ा अशुभके संकेत दैए ताहि हेतु अपने सबसँ विनम्र अनुरोध करऽ चाहब एहन प्रकारके अगर अपने सबके घर परिवारमे छै तऽ आइएसँ निर्मूल करू धन्यवाद।